मिथिलाञ्चलवासी प्रिय श्रोता, नमस्ते नमस्ते। केहन छी? केना के चलि रहल अहाँके खबरी? नीक तो है ना? आइ काल्हि हम पवित्र आत्माके शक्ति की अछि, एहि विषयमे आइ हम बातचीत करब। हम अहाँके भाइ छी। अखनी अहाँ सुनि रहल छी बिलिभर्स ईस्टर्न चर्च समुदायद्वारा प्रस्तुत मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा। आगा परमेश्वर के जीवित वचन सुने के लेल एकटा मसीहा भजन सुनि कऽ हमर हृदय के तैयार करब। क्षमा कर दो हे पिता, टूट रहा हूँ दर्द से। क्षमा कर दो हे पिता, टूट रहा हूँ दर्द से। जीवन इतना पाप में, तेरी कृपा के योग्य नहीं। जीवन इतना पाप में, तेरी कृपा के योग्य नहीं। स्वार्थ में पागल हुआ मैं, तोड़ दिया तेरे प्रेम की डोर। स्वार्थ में पागल हुआ मैं, तोड़ दिया तेरे प्रेम की डोर। प्रेम का बंटवारा करके चल दिया दुनिया की ओर। प्रेम का बंटवारा करके चल दिया दुनिया की ओर। क्षमा कर दो हे पिता, टूट रहा हूँ दर्द से। जीवन इतना पाप में, तेरी कृपा के योग्य नहीं। पाप के कुंड में रहकर आत्मा को मैं खो दिया। पाप के कुंड में प्रिय श्रोता, रहकर आत्मा विशेष गरी जायके लेल अनुमति मागेला चाहै छी। धर्मशास्त्र बाइबल में तिमोथी एक जवान छले। हुनकर जीवन में पवित्र आत्मा के शक्ति मिलल रहे। हुनकर जीवन वो शरीर में कमजोरी छलाह, तैयो पवित्र आत्मा के शक्ति के द्वारे काम करे के लेल परमेश्वर सहायता केलकै, रक्षा केलकै, सुरक्षा देलकै। हुनका ई बात सिखौने छलै कि दुष्टै के सेना, शैतान के शक्ति के नाश बनबे के लेल एहि पवित्र आत्मा के शक्ति के जरूरी पड़ैत अछि। दुष्टता, खराब विचार, घिन लागेवाला काज ई शैतान के काम अछि। सत्य के झूठा बनाबे के अगाडि बढ़ाव शैतान चाहे हैं। उदाहरण के रूप में धर्मशास्त्र बाइबल में प्रेरित के किताब 6 अध्याय में देखबे तब प्रभु यीशु प्रेरित और प्रभु के काम के लेल सब समय बिताब पड़ल छलै। और एकटा बात बतबैला चाहै छी जे एक व्यापारी व्यापार करैत अछि, हप्तामे 5 दिन बन्द करैत अछि, 2 दिन मात्रै खोलैत अछि, केना के ओ व्यापारमे आगाँ बढ़तै। प्रभु यीशु मसीह के अपन जरे जरे चलेवाला प्रेरित और के परमेश्वर के राज्य बहुत ही नजदीक आबि रहल अछि। यीशु में विश्वास करू और परमेश्वर में विश्वास कऽ के आगाँ बढ़बै तऽ अहाँ सफल हेबै। एहन काज करेला प्रभु यीशु मसीह खटौने छलै। प्रेरित 6 अध्याय में देखबै तऽ चेला और के संख्या बहुत ही बढ़ऽ लगलै। एहि समय में खायवाला सामान वितरण करैके लेल कुछ संत नियुक्ति करैके जरूरत पड़ि गेलै। तकरे बाद नियुक्ति केलकै। ई प्रेरित और पूरा समय प्रार्थना और परमेश्वर के वचन के सेवकाई करे के समय में हम समय बितेबे से घोषणा करै छलै। ई बात समूह के बीच में सबके निमन लगलै। तकर बाद सब गोटा पवित्र आत्मा के भरपूर्ण भेलै। एहिमे स्टीफनस, फिलिप, परखरस, निकनोर, तिमोन, परमिनास और निकोलाउस छलै। एकर सबके खानपीन के वितरण करैके लेल सेवामे नियुक्ति करै छलै। हुनका सबके नजदीक बुला कऽ प्रेरित और के चरण में एलै। प्रेरित और हुनका माथा पर हाथ राखि कऽ प्रार्थना केला के बाद पवित्र आत्मा के शक्ति हुनका मिललै। एहि बीच में परमेश्वर के वचन बहुत ही बढ़ऽ लगलै। संत और बहुत ही विश्वास केलकै। सच्चाइ और सत्यता के अहाँके बीच में एलै तब ओकरा स्वीकार करऽ पड़लै। पहिलका शताब्दी में ख्रिस्ट यीशु मसीह के चेला सब धर्मगुरु और के परमेश्वर के विषय में यीशु उद्धारकर्ता, जीवनदाता और स्वर्ग जायवाला रास्ता अछि सेहो बात कहलकै। तकरे बाद ओ धर्मगुरु सेहो विश्वास केलकै। एकटा उदाहरण के रूप में रात में कोठा अन्हार होइत अछि, जखनी अहाँ इलेक्ट्रिक के बटन दबा देबै तब ओ कोठामे इजोइत होइत अछि, ओ अन्हार भागि जाइ छै। एहने जखनी अहाँके जीवनमे इजोइत होइ छै तब अन्हार भागि जाइ छै। और एकटा मनुष्य अछि जे परमेश्वर के आत्मासँ प्रेरित भेल अछि। जखनी यीशु मसीह के चेला सब हुनका माथा पर हाथ राखि कऽ परमेश्वर के पवित्र आत्मा के वरदान मिलल अछि, जकरा नाम अछि स्टीफनस। स्टीफनस अनुग्रह और शक्तिसँ भरपूर भऽ कऽ मनुष्य और के बीच में बड़का बड़का आश्चर्य के चिन्ह करऽ लगलै। कुछ अगुआ और उनका विरोध करऽ लगलै। अखनी जे अपना हाथमे शासन अछि ओ दोसर आदमीके ज्ञानके बात बतौलाके बाद ज्ञानके कारणसँ ओ सब परिवर्तन भऽ जाइत अछि। एहने बात ओ निम्न वर्ग आ फायदा आ ढौआ लुटि रहल अछि, ओ सब एहन ज्ञानके बातके विरोध करैत अछि। एहने अवस्था स्टीफनसके जीवनमे एलै। आइ काल्हिके छौड़ा कथी कथी कहैत अछि। हम बहुत ही सालसँ ई बात निमनसँ बुझै छी। धर्म की अछि, अधर्म की अछि, ई बात हम बहुते बढ़िआँ बुझि सकै छी। हमरा ई आइ काल्हिके बच्चा सब सिखाबै है। हम अहाँके बीचमे धर्मके बात नहि कहि रहल छी, हम तऽ नैतिकताके बात, आत्मा सम्मानके बात, सच्चाइ और सत्यताके बात कहि रहल छी, मानवताके बात कहि रहल छी। उद्धार, शान्ति, मुक्ति, अनन्त जीवनके बात कहि रहल छी। बुद्धि एहन चीज अछि जे ढौआसँ किनै लए अहाँ नहि सकबै। ई बुद्धि ज्ञान केना के पाबि सकै छी? ज्ञानसँ आदमीके घमण्डी बना दै अछि। बुद्धिसँ मनुष्यके नम्र बनबैत अछि। बुद्धि स्वर्गसँ आबै है, ज्ञान किताबसँ और किताब पढ़ेलासँ आबै है। स्टीफनस एहने बुद्धि आ पवित्र आत्मासँ भरपूर भेल आदमी रहे। स्टीफनस निमन बात बजै छलै, प्रभुके विषयमे बतौने रहे, मुदा ओ बातके उल्टा पुल्टा कऽ कऽ झूठा बना कऽ बातके दोसर दिशा लगा दै छलै, झूठा गवाही दै छलै। आदमी खड़ा कऽ कऽ शासन और हुनका पकड़ाबैके लेल आगाँ बढ़लै। हुनका विरुद्धमे गलत बात आगाँ लौलकै। मोशाके विरुद्धमे, परमेश्वरके विरुद्धमे ई उठल अछि, एहने एहने बात लगा दै छलै जाहिके केहू देखलकै ई जोतिके देखलकै ओकरा अदालतमे पकड़ि कऽ हुनका सब लिअ लगलै। तकरे बाद ओ कहलकै पुरखासँ कयल बात खोलि देलकै हमरा सबके बनाबैवला, हमरा सबके आँखि बनाबैवला, हमर सबके जीवन बनाबैवला परमेश्वर एकेटा मात्र अछि। हमर चलाबैवला सेहो एकेटा अछि। अब्राहम, इसहाक, याकूब जे हमर पिता पुरखा छथिन, एक दिन पृथ्वीसँ पाप केलाके कारण शरीरके छोड़ऽ पड़तै। एहि दुआरे ख्रिस्ट यीशु मसीहमे विश्वास केलाके बाद अहाँके अनन्त अनन्त जीवन मिलत। ई बात स्टीफनस ओहि बीचमे कहने रहै। प्रिय मित्र, स्टीफनस अपन जीवनके बलिदान दिएके लेल तैयार भेलै तऽ अपन जीवनमे दुःख एलै, कष्ट एलै, समस्या एलै, तैयो ओ अता वता नहि कऽ कऽ परमेश्वर आओर परमेश्वरके ऊपरी विश्वास आओर अपन जीवनमे पाओल गेल अधिकार आओर कर्तव्यके ओ पालना केलकै। प्रिय मित्र, के यहाँ अपन जीवन विश्वासके साथमे आगाँ बढ़ेला चाहै छी? कि अहाँ पवित्र आत्माके वरदान, पवित्र आत्माके शक्ति पाबि कऽ अहाँ अगाडि बढ़ेला चाहै छी? निर्णय अहीँके है, जीवन अहीँके है। प्रभु इस वचनसँ अहाँ सबके आशीष दे। आमेन। जाइत जाइत हम पता बता रहल छी। कोनो सल्लाह अछि, कोनो सुझाव अछि तऽ जरूर हमरा लिखिअ। ताहिके लेल हमर पता अछि मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, believer church Siraha, phone 9852832921, 98 5 28 32 921। पता एक बार फेर अहाँके कहिला चाहै छी, मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, बेलिवा चर्च सिराहा, सिराहा नगरपालिका वार्ड नम्बर 7, फोन 98 5 28 32 921। हर शनिके 10 बजेसँ सत्सङ्ग आ सेवा सङ्गति एहिज होइत अछि, अहाँ सब आबि सकै छी। प्रिय श्रोता, एहि मैथिली कार्यक्रम व्हाट्सएपके माध्यमसँ सेहो सुनि सकै छी। एहिके लेल हमर मोबाइल नम्बर अछि 98 5 28 32 921, 98 5 28 32 921 मे मिस कॉल कऽ सकै छी। प्रभु अहाँके आशीष दे।